आइ हम बहुते दिन पर कहने छियै माछ लऽ के अबेला आबैत हेतै हमहूँ मसला पीस के तैयार करके राखि लै छियै आ ओते ओते बड़का बड़का कुटिया बला कहने छियै लऽ के अबेला आ हमर घर वाला तऽ ओते बुधियार है, उ तऽ बड़के बड़का आनतै छोटका थोड़ी आनतै कैलाकि ओ छोटका अपने नहि खाइ तऽ लऽ के एतै कैला ओकरो नीक लगै छै बड़का बड़का कुटिया माछके मूड़ी नीक लगै छै ओ हमरा पेटमे का नीक लगै छै दुनूके दू रङ्गके छै ओ मूड़ी खेतै हम पेटमे का खेबै बड्ड मजा लगतै आ काँटो नहि रहतै ओते माछ खाय ला जे मन लगल छै आल हो भाई कन्नन कन्नन के कहली माछ आनै ला से हमरे था छै आब तऽ हमर मसलो पिसा गेलै हमर घरो वाला आबैत हेतै कहाँ आबै छै हमरा तऽ मन तऽ चटर पटर भऽ गेल छै माछ खाय ला इएहमे उठा लै छियै कहाँ अबै छै अरे तेरी का चलि एलियै यार बाप रे माछ हटिया में जे भीड़ छले आय हाँ कहै छी टांग नहि ससरे छले सब माछ बिक गेल रहे सब माछ बिक गेल रहे सब माछ एके गोड़ा के एते छोट छोट हुआ माछ रे हाँ कथी भेल ई? वो हा दियौ न कोई चलि एतै फेर ओ तऽ देखतै तऽ की कहतै कोई के मैं कतऽ गेलै मैं नहीं पता वो निकाल छल कहलियै। बारी दिसन माछ छियै ई भाकुर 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 हाँ भाकुर माछ कोन होइ छै अरे भाकुर माछ में हाड़ नहीं होइ छै पेट नहीं होइ छै जांग नहीं होइ छै टांग नहीं होइ छै छुछे मुँह से गुदा डरे छै बे ओ तऽ कोनो माछ में नहीं रहै छै टांग नहीं रहै छै हाथ नहीं रहै छै पखेटा नहीं रहै छै लेकिन ई भाकुर माछ ए भाकुर नया चल रही है ये ओ से कहू ना हाँ, एकर फ्राई करबै ये ना या चलि जाय टेर के ओना एहिमे रस देबै तऽ सटाक सटाक मारबै अते ते कुटिया वाला अनले ना कुटिया काटबै ने तऽ मन हैत आब खाएगी तब खाए आब खाएगी तब खाए ए माय गे ओहन बात नहीं बजू ना अभी तो हमरा जी से पानी चू गेलै आ भात में जे छै से एकदम सूखा भात होना चाही ओहिमे रस देबै हाँ। रस देबै आ रस पीते चभाक चभाक मारबै यौ तऽ हम उसना चाउर के भात करै छी की हाँ, करू ना उसना चाउर के भात आ माछ बाप रे बाप कते बुझै छै हमर गो बुझै छियै गो हाँ। हाँ, ठीक छै अपना- हमर मसला पिसा गेलै लाउ ने जल्दी जल्दी नहीं बोलिए रही ना नहीं छियै जाओ ना वही घर में बनायल ठीक छै मसला लिअ तब हम हथियार खोलब ठीक छै खोलू बाप रे बाप आइ जे छै रसदार माछ बनेबै ये धनिया पत्ता या टमाटर देबै ये सब कुछ है हमरा तैयार करनी छै टेंशन नहीं करू आ कनिए सरसो पीस कऽ दए देबै अभी तो देखो तो मसला ओहि में लगले हम पीस लिए अहाँ टेंशन नहीं करू हम जल्दी जल्दी बना के आबै छी धनिया पत्ता देले नहीं बिरज हाँ ये धनिया पत्ता टमाटर सब कुछ देबे हम बाप रे हमरा तऽ एक ठोप लेरे खसि पड़ल हमरा अपने खसि पड़े कथी करू जाउ जाउ अरे माछो में कने खसा देबै छी माछ में कने नहीं खसबै हमर जुठाई खेबै मम्मी मैया खेतै है जल्दी करू तब हम पलंग पर अटकै छी ठीक है अटकू अटकू या सटकू हमरा नहीं पता लेकिन एक बार हे दुईटा पीस हम बेसी के खायब की कहलिए हैं दुई पीस हम बेसी के खायब नहीं दू पीस हम खेबै बेसी भाई के दुई पीस हम आनलिए तब हम नहीं खेबा अहाँ आनलिए तैसे कि हम मसला पीस लिए टमाटर आनलिए धनिया आनलिए बाड़ी में से तोड़ के तो हम खेबै ना अरे लिअ लिअ ठीक से अरे नून कम देबै माछ में ये भाकुर माछ में नून कम दै छै यौ ठीक छै कते हड़बड़ाइ छै तऽ हमर फ्राइयो भऽ गेलै आब अरे बढ़िया से कर लेबै देबै ये नहीं तऽ तितरोस लगैत रहै छै हे यौ अहाँ एते नहि बाजू कर लागि गेलै पूरा बुझलियै आब जल दै छियै तऽ भेल ये रुकू ने कनी देर बाप रे मन तऽ हमर 64 63 62 61 55 56 करी यौ 5 मिनट सबर करू ने एकटा हमर बनाइते बनाइते लेट चुए हे है बहिन, हे। अहूँ के चुए है तीन लेर पीस हम बेसी देखा रुकू अहाँ जब बादल फड़े छै आब हमर माछ भेल जाइ है जल्दी करू रे बाप रे बाप आइ जे माछ खेबै एक लोटा पानि पीबै आ ठोड़ा पारि पारि सुतबै कते दिन पहिले तऽ मन होइत रहै छै एक रे भेल ये लगेनी है ना थारी ना हाँ यौ भऽ गेल भऽ गेलै 3 पीस बेसी के दियौ। की कहलिए? 3 पीस बेसी आ कनि एक जल। पीस नहीं, 2 पीस नहीं, तीन तीन पीस बेसी है। त मुंह बर चिकन है ना, 3 पीस बेसी खाइ छै। बनेलिए हम आ खेतै कनि ई है सबसे बेसी। हे, मरद छी तऽ मरद जोका खेबै ना। तो हम कहा के जी मौगी जी का खाओ, मरद जी का खाओ, लेकिन हाँ, तो हमें- बराबर खाओ। जागो हम खेबे त्यागो अहूँ खाओ। बराबर केना के खाओ? मरद मरद होइ छै, मौगी मौगी होइ छै ना। हम उ सब नहीं बुझै छियै, हम जते खेबै ततबे अहूँ खेबै। हाँ तऽ चलू सुति रहू दुनू गोटा, कोई नहीं खेबै। अब जे सबसे पछाड़ी का उठतै से बेसी खेतै, भेलै? हाँ ठीक छै, हाँ, मंजूर छै, चलू चलियो। देखी दुआरो बतना के एकदम माल जाल के देखै छै, कतऽ छै ई दुनू टबा? घरसँ नहि निकलै छै, अङ्गनासँ एको दाय कतहु नहि देखै छियै हम। जूता देखै छियै रामलाल के, चप्पलो देखै छियै एकर, कतहु तऽ गेलै नहि। सुतले ने छै ई सब गौ। अरे रामलाल रहे माँ, देखी गौ 12 बज गेलै हे रे। ए रे खोल न केबाड़ रे। ए रे गौ म्या, गौ म्या रो केबाड़ खोल न रे। की भेलै गौ? अरे उठ के नहीं आना रे। हम नहीं उठबो, 3 पीस मांस बेसी के खेबै। 3 पीस माछ बेसी खेबही? हाँ। चल बाहरा चल तो, चल बाहरा चल, चल तो उठ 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 तो बाहरा। ए देखी दे, देखी अरे दे। डेली आपका दे या खेले अंगनो दिया। घर नहीं बढ़ल गेल है, 12 बज गेलै, सौंसे गाम के लोग खा पी के दह दिस काम पर गेलै, आ तोहे दुनू टा जे सुतले छी, हमरा तऽ डर भए गेलै मरि ने गेलै दुनू घरमे। कथी बात भेल जे जीत लगल छलै दुनू प्राणी में से बुझने छी? हम केहन गेलियै? सबसे पहिले अहाँ उठलियै, तकर बाद हम उठलियै। हाँ, तऽ हम हम उठलियै बेसी पहिने। खेबै आब, हम बेसी खेबै। सबसे पछाड़ी का हम उठलियै ने गया। सबसे पछाड़ी हम उठलियै। हे, हम उठलियै। हम उठलियै, मैं हे रे, हे। मैं अहाँके सबसे पहिले उठेलक, तब हमरा उठेलकै। हाँ कि नहि? मैं एकरा पहिले अरे, उठेलियै तब हमरा नहीं दुनू उठेलियै। गोरा के हाथ के बेर पकड़ल के की? नहि, पहिले अहाँके पकड़ल। हे, कथी के हाँ। दूध छै कभी तब अरे ने तरीका। बुझबै। मैं हम कहै छी। हाँ। माछ आनने छलै ना? माछ आनने रहौ या राइते में। रातिके। हे गौ बाबू, सेहो था आनै छै हमरा गौ। तऽ सुनू ने। हाँ। तऽ ई खातिर कहलकै 3 पीस हम बेसी खेबै, तऽ हम कहलियै हम बेसी खेबै। ई कहै नहीं हम बेसी खेबै, तऽ हम कहलियै नहीं हम बेसी खेबै। ई कहै नहीं हम बेसी खेबै, हम कहलियै हम बेसी खेबै। आगे बाबू गे बाबू, हमरा अंगना के लीला गजब के लीला छै हमरा घर में। और सुनी ने लीला, आर सुनी ने। सुनू ने, हाँ तब हमरा जीत लगेलियै कथी कि जे सबसे पछाड़ी उठतै से सबसे पहला खेतै। हाँ। हाँ, से तऽ भरि तऽ मन ई खेतै। सबसे से पहला भरि मन उठलै, खेतै। हम सबसे पछाड़ी उठलै तऽ हम 3 आय। पीस बेसी खेबै। ना के एक बेर हाथ पकड़लिन दुनू गोरा के उठे नहीं नहीं। है। हम पहिले अहाँ केहन खाउ। गेलियै, कोन कोन हे, तोरी चीज का। लगल छै? आय। कोन कोन चीज लगेने छी दुनू टबा? हैं? आ माछ ओहिना भर के हमरा लइया। तऽ जी उड़ि गेलै जे 12 बजि गेलै, दुनू टा सुतले छै, मरि ने गेलै दुनू। हैं? अब जे पहिने उठतियै से कम खेतियै, ताहि खातिर नहि उठै छलियै। तऽ माछो है बकलल है, दिमाग एतनो ने छै भूसी कसाल। हैं? 3 दिन नहि उठती तऽ 3 दिन नहि खाइती, देखी मुँह कान केहन लगै छै। हाँ, नहि खेलियै। राइतो ने खेलियै, ऋण के राखि देलही। हाँ, जिद लागि गेलै जे कहै छै सुतलियै, आब कोइ उठबे ने करे, जे पहिने उठतै से कम खेतै, ताहि खातिर चल तोहूँ सुत, तऽ हमहूँ सुतले छी। ए सुतले छी। आ 5 दिन सुतल रहितियै, तू नहि उठेती तऽ। हाँ, एहने जे हम कतौ चलि गेल रहितियै तऽ 5 दिन सुतले रहिती दुनू। माछ में ये मैगे टमाटर आ धनिया दए के बनेने रहो, कहै छियौ सेंट देलु, मन तऽ हुर्र हुर्र। हसुआ से रे बकलेला, माछे खातिर सुतल रही दुनू टबा जिद लगा के। नहीं, अरे हम जो हमरा ना खैया पैसा जो, या। जो ना खैया जो। नहीं, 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 एकरा केला पटबै छै बुढ़िया। है, ई तऽ सबसे हम बेसी खेबै खाइ। पहिने। नहीं, हम खेबै। हे, बेसी बुझै छै, हम उठलियै हम कि- कोना खेबै जो? खाइ छी कि नहि? बड़ खेतै तऽ एकटा पीस खेतै। ओते माछ नहीं, हम एकटा पीस खेबै, हम नहीं, सबसे पहिले हम अरे, खेबै। हम हम सबसे खेबै, पहिले। सबसे पहिले अरे, सुन। हम उठलियै। ए गौ बाबू, अरे ई हमरा अंगना में कथी नाटक छै? हाँ? बसिए में हाँ छै एते बेर भेल। देखै छी? अरे खेना नहीं जो कहै छौ गैस्ट्रिक से ढकार मारे छै। एगो बाप, अरे माय, माछे खातिर। ये my, आ एक छुट्टी कहि देने सबसे पहिले ई उठले, हम पछाड़ी पानी से उठल नहीं, नहीं, जब खाया बात बाजै छी। पहिने ओकरा दही खा लेतै तब तहू खै, अपना मरद पुरुख ने खेता। हाँ? इहे लगा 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 लगा। इहे लगा। मैं छाप जिंदाबाद, मैं छाप। ई हमरा की जनमले हमरा ई मैं छाप जिंदाबाद। एक वोट में खड़ा छै, वोट में खड़ा छै। मैं बकलेल हा। ठीके ई छै। बकलेल हा एगो जिद लगा के एकदम पानी में सुतले रहै छै, खाइयो बगैर मुंह कान खेल लगै छै। जो माय, मुंह हाथ सुनू धो के ना। एकरो देखी मुँह कान जान लगै छै। गौ बाबू गौ, केहन लगै छै? गौ एहन जिद हम ककरो न देखने रहियै संसार में। गौ बाबू एगो कोनो जिद लगा लै छै आ सुति रहै छै। ले ले खेबै, हम जाइ छियै गाम से भागि जाइ छियै, ले। या हे रे या सुनू ना या। हे रे बकलेल हा, हे रो खा ले तब जी हा रो। या भरि आई राति तीन माछ पीस सुतल बेसी रहै। खाबाउ ना। देखी धानो के जाम छोटा तीन ओहिना पीस बेसी। छै, अंगना मे देखै छी केना आबै छै? सबटा करै लए छोड़ि माय। देलकै माछ रील लगा राति ले मे ला। चल। हमरा आर के 3 पीस हम ये दुनू गोरा कनिया खाय आबै छियै, भोरे भरि राति भूखले ठीक छै, छी। चलू। अरे जो दिन लगवा जो खा लेगा जो। माछ भात जिंदाबाद, माछ भात जिंदाबाद। चलू गो। कथी लए करै छी? भरि गाम के लोक के सुनबै छी बकलेलहा बकलेली। सेटा हमरे अंगना मे जड़ भए गेल हमर माथा चाटै लए। एगो दुआरियो पर ओहिना भैंस डिरिया छै दोहे लए, ओहिना छै। एहन जिद माछ के, माछ के जिद तोरे ना देखली बिलटौआ दिन लगवा बकलेलहा सब नहीं तऽ।